इडियट, अभी तक यहीं बैठे हो? कुर्सी लेके आओ मेरे लिए। करते तऽ छी। अरे जल्दी लेके आओ ना। लिअ। कितना गंदा है, साफ करो। बाप रे, कितना गंदगी फैला हुआ है, कितना गंदगी फैला। पहले झाड़ू मारो, झाड़ू मारो। खाना बनतै तब ने झाड़ू मारबै, पहिले खाना बना लै छी तब ने। ए इधर आओ, झाड़ू मारो, झाड़ू मारो पहले। कनिया बथान पर गेल रहिए गाय माय के, फेर सबटा तखन सब सानी ए, पानी क्या गोबर। गाय में कितना थक जाती हो काम करते करते, जल्दी झाड़ू मारो। ओते गोबर सब उठेलियै हन, फेर कुट्टी कटलियै हन, सानी लगलियै हन भैंसी के गाय के, तकर बाद अरे एलियै। भूख से चूहा कूद रहा है पेट में, जल्दी खाना बनाओ ना। कनिया बनाबते तऽ छियै, चूल्ही में घुसि जइयै। हमर बेटा से तऽ अहाँ खाना बनबेबे कर रहल छै, कम से कम झाड़ू सब तऽ अहाँ लगा लिअ। बाप रे बाप। झाड़ू मारो, जल्दी झाड़ू मारो। हे भगवान, केहन पुतोह ने, बुढ़वा के नीक नहि हेतै। ई टुनकी बा के कहलियै दहेज नहि लै लए, धुआं, धुआं आ दहेज लऽ लेलकै, एक खाना मोटा बनाओ ना। रुपैआ लऽ लेलकै एकरा बाप सँ, आ से धोछिया के बेटी हमरा लाइते लऽ लऽ मारैया, आ हमरा बेटा के से जे नौकर बना लेलक हन, हमरा नौकर नहि। मैं के कन कर छुल ला देना चाहे छोलनी। देखो तो कितना टाइम हो गया। मैं आँय, कल छोलनी ला देना है, कथी से ला रही है? कनिया कनि घर से दियौ करछुल आनि कऽ। हम नौकर है तुम्हारे? हम आनि दै छी, आनि दै छी। नौकर है? नहि नहि, बैठू। नौकर है? बैठू, आनि दै छी। जल्दी जल्दी, फुर्ती फुर्ती, जल्दी स्पीड में। बुढ़वा के तऽ नीक नहि होतै, लखवा धऽ लेतै कोरी फूटि जेतै तऽ केहन छौरी से हमरा बियाह करा देलक, मर्दान खान से, मर्दानिया से। मर्दावा के बोले? मौगी बनेने है, मौगी मर्दावा बनल है। क्या बोल रहे हो? नहि कुछो कहलियै, कथी कहबै हम? बड़ नीक छी अहाँ। समझ नहीं आता है क्या बोलता है। अभी तक क्या लाने गए? बहू। हाँ। क्या हाल चाल है? ठीक है एकदम। यहाँ मन लग रहा है ना? एकदम मन लग रहा है। कोई दिक्कत नहीं ना है? कोई दिक्कत नहीं। की बाप रे, तोरा तऽ हम गर्दन के मोल छोड़ा देबो। है। रे टटी बात ने, तू तऽ बड़ नीक छै, लेकिन हमरा एरे मुँह के माय बेटा के हरदम धुनैत रहिए, सबटा घर के काम करू कि बाहर के काम करू। तोरा कहले दहेज नहीं लेला, आ तोरा बाप से तू रुपैया जते नहीं लेले तते ठीक आदर्श बियाह हेतै रे। ए क्या इधर बोल रहे, झाड़ू लगाओ ना। तुम थोड़ा सा बैठो। हमको तंग करके रख देते हैं ये लो। हाँ। तुमको तंग नहीं, हम हिसाब लेते हैं, तुम थोड़ा देर बैठो इसे। बाप रे। कते सुंदर कनिया छै। अरे नया नया कनिया आबै छै ने तऽ सब अहिना करै छै, बुझलियै? आ धीरे धीरे सीख जेतै ना। रे टुनकी बा, जब नया नया कनिया आबै छै, कपसूरती छौ ने, तऽ ओकरा चरण प्यार के धो धो के उठा के सुबह शाम पी आ आरती एना के उतार। है तऽ ठीक तऽ ओकर बा। बाप जे छै एते पाइ देने छै। सुखने सोगार आता कहै छै कि दिन गेलै एकार। हुआ कथी झाड़ू के सुख लगाया। तोरा नहि होतै? आ कनि बाहरिये देबही आँय, पुतहु नहि छलौ तऽ नहि बाहरी छलियै। बाहर, आँय, बाहर, फेर हमरा कहै छै बाहर, बाहरे। बाहर, टटी भऽ बाहर, बाहर। हमरा कहै छै बाहर। बाहरे। ए, पाइ रहतौ ना आ तऽ बुढ़ारी नीक जकाँ। डैडी हाँ। आप इधर आइए, झाड़ू लगाने दीजिए आ जल्दी से पंखा लेके आइए, मुझे हौंकिए, बहुत गर्मी लग रहा है। हम जे चलि जेबौ तऽ आब तोरा कहीं से पंखा सबटा होकै ला काज कराइतौ। पंखा होकी गो अत्तर के तेल लगा गत्तर पिछाई। हाँ। मंगला ठीक कर कर कर। अरे रे ए की भेलौ रे? हे एहन मौगी एलौ ना ऐं, जे खाना बनाना सिखा रहल छौ। हाँ हैं? बड़ नीक है, बेटा के मौगिया बना के रख देलकान, मौगी नहीं सब काम काज करै छी। रे भोरे उठै छी, चूल्हा चौकी निपै छी, बर्तन बासन ए। मजै छी कन। बाहर जे जाइ छियै होटल में तऽ एना के चटैत रहै छी। सुनिए ना। हाँ। मेरा पैर दबाइए तो आप। हाँ। बाप रे बाप, आब कहै छै जे ससुर के कहै छै पुतोह जे प्यार देबै ला हो दाता दिन बढ़िया का है तऽ दाबिए देबै तऽ केहन कथी छै हेतै? जे पुतोह भऽ गेलै हन, बाप रे रे मर्दावा कहै छै अगल बगल के लोग तोरा नीक होतो, नगरा लोग थूक देतो रे टटली जैसन बात करनी है। वैसन भानी, जेहन केलकौ तेहन पाबै हो। बाप रे बाप, हे भगवान। हमरा तऽ नीक है। लगे है बुढ़वा के। मंगला हम नहीं रहबो, हमरा मन होइया जे कतौ फसली ला के मरि जाऊ, ई सब नहीं देखू। गई तोहर प्यार नहीं दाबि दै छियौ हैं? हे भगवान। हमरा से प्यार नहीं दबै छी। कहै छै कि सही है जे बहू। सास ससुर तर तऽ बैस गेलहुँ आ पुतहु तर का है बसल ना कि तब एगो ने। जमीन देखे हैं। हाँ। हाँ, बहुत बढ़िया जमीन है। हाँ। आ तो उसको लेना है तो उसमें जो है तो 50,000 रुपया घट रहा है। अरे 50,000 क्या? हाँ। लाखों करोड़ों रुपया देंगे, जितना जमीन है सब लीजिए। ले ले ना। हाँ, एकदम एकदम। ले लीजिए। मंगला, की करबी तू पहिले कह। ई कर ई रवैया करू तभी सौंसे लोग जखनी हम निकलै छी घर से कोई रास्ता नहीं चलऽ दै छै। आँय? रुको रुको, फोन आ गया, फोन आ गया, जमीन वाला का फोन आया। कौन आ गया? हाँ। बोलिए कितना? हाँ मुंशी जी। मोबाइल। बे, अरे, बे, है जमीन के बात। ए, इधर सुनो। सुनो, हम काम सब कर रहल छी, कनिया अहाँ जे छै से चैन रहू। साबो के झगड़ा में अहाँ बीच में नहीं आउ। इधर सुनिए ना, पंखा लेके आइए, हाँ किए। अच्छा, इधर ठीक- दीजिए मोबाइल ठीक छै, आबै दीजिए। छी। ये जमीन वाला बात छै, लिया दिया ना। आय, सुथनी कर में आयल हो जाती लऽ कऽ। जल्दी हुआ। जमीन रहै छै सारा धुआ पहिने। इधर। हाँ, दही एकरा भंग भनसा करा, भनसा करा, तकर बाद ठीक हेतै। अल्लाह, ई दुपट्टा तू ला। हाँ। ई सब भले तू फैला हमरा है। टांग जा जात रे टट्टी हुआ तहिने आइ तक तऽ नहि जात, जा जात ने रे, जल्दी टांग जात आ भानस कर। अरे इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। देखिए तुमको हो ना। हम बोले हैं बेना डोलाने के लिए। हाँ हाँ हाँ, डोलबै छी, जल्दी डोलबै। जल्दी डोलाओ। हाँ, लऽ कऽ आबै। लेके आओ जल्दी। ए, पढ़न अब। आप जमीन के बात कर रहे थे? हाँ हाँ। क्या बहु हुआ बात? खाना बना है चुपचाप। ए, जमीन लेबाक छै। क्या वो जमीन के बात कर रहे? खाना बना के जल्दी लाओ। ए, जल्दी इधर आओ, खाना बनाओ, खाना बनाओ। पैर दबाओ मेरा, पैर दबाओ। अच्छा। ए, जल्दी बेना लेके आओ, हमको जल्दी बनाओ, नहीं तो लतिये से लतिया देंगे। अच्छा, जमीन का बात जो है कर लिए, ले लेंगे। ले लेंगे। हाँ, अपने नाम से ले। हाँ। ई मौसा अपने के नीक नहीं कन्या होते। के नाम से ले। मौसा के नीक नहीं होता भोगिया। आपके नाम से ले। सब जेहन मेरे चौड़ी नाम हमरा से बियाह कीजिए करा ना, हम रहेंगे बस एकदम। कनिया। बिल्डिंग उल्डिंग सब बनवाएंगे। बेना नहि भेटलै हमरा कतौ। तो ये किस काम के है? इससे हाँको। हे भगवान। ए, लीजिए लीजिए, हाँकिए। आ हा हा हा। हे, होकै छी के मुंह में मारै छियै? आय, हाँ, लाठी आओ, लाठी आओ। ए, लाठी से मत मारो। हाँ, हम आते हैं जमीन, नाटक कर रहे हैं। हम जमीन वाला से बात करके आते हैं। जाओ जल्दी। बाप रे बाप। ए, इधर आ, इधर आ। है, एकरा किया मारै छै बूढ़ पुरान के? हैं? कुर्सी तोड़ देंगे देह पर। दहेज देना के मतलब कि जे मन है से करबै अहाँ? दहेज दहेज नहीं, पूरा खरीद के लाए हैं, खरीद के दहेज। खरीद के लेलक हन। एक दो रुपया के बात थोड़ी है, 5 लाख के बात है। आ तब अभी जमीन लेने के लिए बात कर रहे हैं। ये सब जल्दी हुआ? भऽ गेलै, उतारि के खाली जाइ छी बर्तन धोए लए। सब के सब चले गए। आ ये खाना बन रहा है, पगला गया है, पता नहीं कहाँ कहाँ चले गए। सबका दिमाग वो हो गया है। किधर गई? जल्दी आओ ना, जल्दी जल्दी बर्तन धो के जल्दी लाओ इधर खाना। काकी, ये काकी, देखो काकी। कनिया, काकी कतऽ छथिन? पता नहीं, सब पगला गया, कहाँ कहाँ गया है पता नहीं। बोला बेना लाने के लिए, बेना डलाने के लिए, तो पता नहीं बेने खोजने गई है अभी तक। गई माय गे। अच्छा, ठीक छै। मंगला बुआ कतऽ छथिन? ओ नहि छथिन अंगना में? ओ बर्तन धो के ला रहे, खाना लगाएंगे, अभी भूख लगा है बहुत ज्यादा। तुम कौन हो? ये हमरा नहि चिन्है छियै अहाँ? क्या दिन अहाँके अंगना आयल ओना नहि चिन्है छियै? हम उतना किसी पे ध्यान नहीं देते हैं। बाप रे बाप, ठीक छै। रे गे। यौ मंगला बौआ। की कहै छी? आयो, ई अहाँ की कर छो? बर्तन अहाँ धोइ छियै यौ? तऽ के धोतै? कि अहाँके घर वाली बर्तन नहि धो सकैया? तू घर वाली थोड़ी है, ओ हमर घर वाला है, हम छियै ओकर घर वाली। गई मे गे my ते उहे मर्दा बा आ हम छियै मौगी। आइयो, केहन आ बाबुआ जे हमर है, देखै छियै ओकरे पैछ लड़ै। से तऽ देखै छियै। अभिये तऽ अहाँके बाबूके देखलहुँ चौके ने हम जाइत। आ माय कतऽ गेल अहाँके? माय की कहते, बुढ़ियो के ठोठिए ने रहै है। हट घड़ी जनी से आबे तनी से गारि पढ़ै है, बात कहै है। से काकी आयल छलखिन परसू खुना तऽ दुनियाके कनै छलखिन आ खिस्सा कहै छलै जे बड्ड मारे मारे पीटे अहाँके घरवाली काकी के। की कहू, हमरो ठोठिया दै है, से के से ने बुझै है। देखियौ, एहनामे नहि चलत अहाँ सबके घर अंगना, बुझलहुँ कि नहि? ओकरा पर शासन किया नहि करै छियै? की शासन करिए, जखने शासन के बात कहै छै कि बाप के फोन लगा दे है। कथी बाप के फोन लगा देतै तऽ छोड़ि दियौ ने। आइयो इज्जत से बढ़ के घरवाली अहाँके लेल, से बताउ ने। हम कहै छी सबसे नीक एहि सबके लाल लपट में नहीं रहू, घरवाली के संस्कार दियौ, कहियो नीक नीक कपड़ा पहिर तऽ साड़ी ताड़ी पहिरत। एना जे हाफ ड्रेस पहिर कऽ घूमैया टोला पड़ोसा में, लोक देखे आ थूके तऽ नीक लगैया? दू डिब्बा सिगरेट पी जाइ है, दारू राति के पिए है, हम टुकुर टुकुर कमल ओढ़ के देखैत रहै छी आ पियत रहै है। गई मैं गे, केहन घरवाला छै तक मारि नहि होइया ओकरा? आँय, ई सब छोड़ देना, बर्तन बासन धोअत कहियो ने ओकरा जाके शासन दियौ ने। मोगियाबा बनि कर अबैया जिंदगी भर, तऽ सबसे नीक हाथ में चूड़ी पहिर लियौ आ घर में बैसल रहू घरवाली वाला ड्रेस पहिर कऽ, तब नीक रहत ए! अहाँके लेल। क्या कर रहे हो? कहाँ कुछो करै छै, आ बर्तन तुम माजै क्या छै। यहाँ फुसुर फुसुर कर रही हो? अच्छा, निकल इधर, इधर निकल। ए, हमरा पर नहि हुकुम चलाउ, बुझलहुँ कि नहि? ए जल्दी आ, भूख से जान निकल रहा है। बोल रहे खाना देने के लिए तो दक्षी धो रही है, पता नहीं कटोरा धो रहे हैं, पता नहीं क्या कर रहे हैं। तुम आई हो काकी को खोजने की काका को खोजने? ये हम काकिए से भेंट कर लायलहुँ, बुझलियै कि नहि? अच्छा, तो अहाँ वहाँ वहाँ क्या बात कर रही थी? जा कथी दूगो बात नहीं लोग करते कि लोग से नहीं तो केकरा से बात करिएगा? अच्छा, दूसरे के घर वाले के पास आते हो, आज जाके वहाँ पे बात करो सटिया के कल के पास। दूर जाओ, के घरे नहीं है बेकार है, जे मोने से करू, घर वाला के मोगिया बना के जा, धरे जा, जा, अपने सिगरेट धुकत रहे। उल्टा सीधा आती हो फुसुर ए, फुसुर जाओ, करने जाओ, के लिए। जे मने से जाओ, करू। मेरा जिंदगी मेरा लाइफ। की भेल काकी? की कहम कनिया, दाता दिन करके कहै छै भगवान सबके बेटा पुतोह दिहो, लेकिन हमरा सनक नहि दिहो। कखनो कनिया हमरा देखऽ नहि चाहैया, हरदम अपना देह के कपड़ा खींचबैया, साड़ी सब पेन्है छै, कथी सब देखै छी ने। हाँ, साड़ी तऽ पहिरबे नहि करे ओ अहाँके कथी पुतोह। सब जे पेन्है अभियो छै। गेलहुँ हन तऽ कथी दुन पहिरने, हाफ पैंट आर पहिरने हाँ। रहैया, केहने दुन लगैत बाप रहैया। जिंदगी कहियो नहि जे छै से ओ खींचने रहो से ओ कपड़ा धोबैया, घर अंगना करबैया, चूल्ही चुनगार हमरा बेटा से खाना बनबाबैया। ततबे हम बाहर खटि कऽ आबै छै, ए रे मुके कनिया पूरा देह के थकुचैत रहैया जखन तखन। आइ तऽ ई सब मारि अहाँ सब आराम से खा लै की छियै? करियै, हमर घर वाला छलै टुनकी बा, से जाके जे छै से दहेज लेलकै, कहै छै हमरा बापसँ तू गिनती किया लेले, तऽ हम लेलियै, ओ तऽ लेलकै आ ओही ओही मर्दवा मौगी हमरा बेटा पुतोह के नामसँ फिक्स कऽ देलकै, ओकर बाप कोनो घर नहि देलकै। ओहन पुतोह के तऽ चूल्ही में झरका के मारि दै के चाही जे साउस पर हाथ उठेतै। आइ ये शासन नहि अहाँ सब कऽ सकै छियै? केना घर में करबै? बेटा है अहाँ छियै, मिल भगा दियौ घर से। गेलियै, आओर की? कहै छै जे हम पुलिस दरोगा के तुरंत हमर बाप अयतो आ कुर्सी जब्दी कऽ लेतौ। तऽ केना कऽ लेतै यै? अहाँ सब जहन टाइट रहबै तहन केना ओ सब किछो कऽ लेतै अहाँ सबके? ई बात तऽ ठीके छै कनिया। आइ बतबियौ, अभी अहाँके बेटा के देखलहुँ हन बर्तन धोइत कल पर। हाँ। मोगियाबो से बदतर हाल बर्तन बनेने धोइ रहै छै, मंगला खाना के। बनबै छै, ओकरा देह के मालिश, भरि दिन खटैत रहै छै सब। आ बतौ तऽ अहाँ सब नहि किछो कहबै तऽ जिंदगी भरि इहो से बदतर हाल भऽ जायत। ई बात सोचै ठीके छियै? करी, आब नहि हेतै तऽ जाइ छियै कहबै, अथी हेतै तऽ घर घरारी ककरो लिख देबै आ देखियौ। कतहु दुनू प्राणी निकलि जेबै। घर घरारी लिख किया देबै? घर घरारी ककरो पर नहि, ओकरा ओकरा सामने में अहाँ कहियौ जे घर घरारी हम अपन बेटा के नाम पर लिख देबो, आ नहि तऽ हम अपना नाम पर लिखबो, ककरो आर नहि देबो, से कहबै। अपने देखियौ केना करत ई से। बात तऽ ठीके आ कहली। नहि होत ने तऽ लाइते मुँह के अहूँ मारि कऽ मारि कऽ देखियौ। नहि अहाँ जीतै छी, नहि जीतै छी। अहाँ कहियो हाथ उठेलियै हन पहिले? वएह तऽ होइ छै। एक दिन उठा कऽ तऽ देखियौ। ई बात तऽ ठीके कहै छियै कनिया, कहियो हम उनटि कऽ नहि तकलियै। चैला लऽ कऽ अहाँ भीड़ कऽ मारब आ देखबै अहाँ से डरत नहि तऽ फेर की। अहाँ चैला लऽ कऽ दुनू जाउ, दुनू माय बेटा मिल कऽ मारब आ घर से भगाबै हम। ठीक छै कनिया, ठीक ठीक छै, छै, जाउ जाउ। जाउ। ई, अरे बुढ़ी, तू कहाँ चली गई थी? मेरा सर दर्द कर रहा है, सर दबा जल्दी जल्दी। अच्छा। ठीक है। तोरा सर दुखा रहल छौ, माथा तऽ एतेक नीकसँ हम मालिश कऽ देबौ, एते नीकसँ मालिश कऽ देबौ जे जल्दी छठी दबा। राति के तोरा हम जे छै से दूध पिया दै छौ। क्या ला, फुसुर फुसुर कर दो? तोरा की बुझाइ दै छौ बचिया के बेटी? हाँ, कथी तू बैठ के हुकुम चलबै छै? जुमा लग रही, जुमा लग रही, ये क्या कर रही है? जुमा लग रही ठीक करै बचिया छै, के ठीक करै बेटी। छै। हाँ, ई हमरा जे तोरा कथी हाँ, बुझाइ? की तोरा बुझाइ दै छौ गे? बाप तोरा दहेज देलको तऽ तू जे मन है से करबिही। अरे बाप रे, ये क्या कर रहे हैं दोनों? कौन बाप के नाना के दादा के बोलबै छै? बोला। उल्टा दियो, तोड़ दियो हाथ। हमरा जे छै तोड़ दियो हाथ। हाथ टूटि गेल। खाना बना अभी सास बहू का सीरियल चल रहा है, हम अलग ही हो जाते हैं, खूब मन से सीरियल देखो। दियो, तोड़ दियो हाथ, उल्टा दियो। धोछिया के बेटी के मार दे। हाँ? की तो बाप के जैसे साथी भेल होंगे खरीद रहा हो तोहर बाप? मत मारो, मत मारो, कान पकड़ नहीं, उठ, उठ, मत मारो, मत मारो। उठ बैठ कर। बाप रे आज के बाप। बाद ई कपड़ा, ई कपड़ा के चीर चार के आग लगा दे चूल्ही में के। से के से मानबी ना गई से के से मानबी ना। हाँ माने मानेंगे मानेंगे। ई कपड़ा खोल के दोसर साड़ी पहनबी ना। ई कपड़ा नहीं, खोल नहीं, आ नहीं। साड़ी ऐसा जे छै से तू पहन। ठीक है। जना जे छै से रहै छै बेटी पुतोह जे कायदा से रहै छै तै कायदा ठीक से है, तू रह। हम साड़ी पहनेंगे, साड़ी पहनेंगे मम्मी जी, मम्मी जी, मम्मी, मम्मी जी, मम्मी, आ, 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 मम्मी, पापा, mummy, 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 पापा, पापा, जो धचिया के बेटी जो ले पहिन। बता बता आज के बाद केहन हम नीच साड़ी खानदान के। पहनेंगे। मम्मी जी हमको माफ कर दो, आज के बाद हम नहीं करेंगे। गे ज्यादा अथी करबी ने ई घर जे छै से दोसर के नाम से लिख देबे आ रही है आज के बाद आज इएह बदली बन के रही है रहबी कई कैसा कान पकड़ के ई सास ससुर के सास ससुर मानबे आ सेवा करबे। सास ससुर, सास ससुर के, सास ससुर मानबे सेवा करबे। ओहि दिन सब मानबै किछु नहि बाजै सेवा छलहुँ करबै। कपार पर चढ़े चढ़े एकदम कैसे जे छै से- कैसे मानबै? अच्छा कपार पर हरि देबौ उएह हमरा कैसे भेल। मानबै। जो जो कपड़ा चेंज कर, कपड़ा चेंज कर। मम्मी जी आज के बाद हम किसी को कुछ नहीं कहेंगे। और हाँ कान खोल के सुन ले, खाना जे छै से तू बनैहे, घर के सारे काम काज तू करिहे। हमरा बेटा अगर कहियो कभी खाना बनबे ठीक है, मम्मी। केकरो पर हुकुम नहि चला। बुढ़वा कतऽ गेलू? सार बुढ़वा कतऽ गेलू? बुढ़वे के बढ़िया तो टकरा बुढ़वा कतऽ गेलै हन? ओकरा जाइ छौ खोजै ला आ ओकरा तऽ छाती के बाती हम गाय तोड़ि देबै रे। ओकरा तऽ मना केलियै रहे दहेज नहि लै ला आ तब जे छै से दहेज लऽ लेलको तोरा ससुर सँ आ तब जे छै से ओहि दिना से ई कपार पर चढ़ि कऽ रहल जे तोरा से खाना बनबै छौ हमरा बुढ़वे हो सबटा के आइ जोड़ नौकर बुझलियै रे? ओकरा जाइ छै छाती के बाती तोड़ि कऽ जे छै सतौना पुरखा के ठीक कऽ देबै टटीबा के देखिए।